आइ गे माय, एक तऽ 3 साल पर तोहर जमाई अबी हो आ कहै छै साग के तरकारी करऽ लागे, हमरा लाज लगैया। ए तोरा लाज लगै छौ? जमाई है तऽ कथी भगवान उठि के अबै छै, सकरा आरती पहिने उतारि देबै। आइ गे माय, तू तऽ बड़ी पलटू राम छे। जै दिन में ढौआ कौड़ी पठाबौ तै दिन में कही हमर जमाई राजा हब, आ एखन कहै छी भगवान हब कोनो। ए तऽ ढौआ देलकै तऽ कोन भारी बात भऽ गेल गे? आ एते दिन से जे खियाबै छियौ तरिये तरिये, ओहो अबै छौ, तोरा पोसै छियौ, तऽ कतऽ चलि गेलै ओ? गै बुढ़िया, ओना ताना नहि देता, हमर घर वाला पठेलकै तब आइ जे बैठ कऽ खाइ छियौ आ तोरो खियाबै छियौ। ए ओहन बोली नहि बात से कहि दै छियौ। कालाबती नाव है, आ कालाबती से जे पंगा लै छै ओ मौत से खेलै छै। आ हमहूँ वही कालाबती के बेटी छियै तऽ हमरो देह में तऽ उहे पावर है। नहीं गया माय आय। ओ मम्मी नमस्कार। गोर लागै छी। खुश रहू। अहूँ खुश रहू। माय तऽ साफ मूड गरम है, माय के कुछो भेलैया? नहीं नहीं कुछ भेल है, हमरा माय के ओहने मूड रही चढ़ल। जमाइयो के आवे के खुशी में किनका दांत नहीं देखबिया। माय तोहर जमाई आलो है से रही कनका। आ माय केना हाल समाचार केना है? माय वो ने है, आ माय के तो सातो पता जे गेल रही है तो ये ने केस रही है, अहाँ के माय तो बुरे ने भेल है। नहीं भेल है बुर, उठ जाए जो ना घर में। चलू ना, ला ना बैग। चलू ना। चल। ए बैग यहाँ। बैग में सामान सब है। की भेलै तऽ? नहीं कुछ। रखो। जइयो माय घर में। हाँ जो। ई वाला बैग ला जा माय। नहीं। चल। बैग ला जात घर में, तेरी मेरी करल, यहाँ हम चेक करबै तब घर। सुखरा, सुखरा चलो रे, निकालो बाहर। हाँ बाबू। कह चले भैया हेते तो फोन कर लिया। भैया कहल कि हम अपने पुग के फोन करबो। अभी तक फोन नहीं कल को का रे? काठमांडू से नाइट की गाड़ी रही पकड़ने, आ देखी रे टाइम कट भेले लगा तो फोन कर। हो होते ना गाड़ी घोड़ा वाला बात है तो छूट उठ गेल होती गाड़ी घोड़ा। गाड़ी होते छूटल छी 400 सुनार होते पुग गेल। तो ये में हमर कौन गलती है? जा देखता ये ओ भैया के फोन है। हेलो। हाँ हेलो सुखरा छे। हाँ भैया कहाँ अभी तक पुगला हो? रे रे चाउर बर हो ना कट कही हो। आ सुन ना सुखरा, के बाबू खिसियाई हो रे? बाबू के कह दे ना जे हम चल अलिए। कहियो ना ससुराल में चल आयल छियै। ई कथी पड़ोसिया के घर है कि हमरे यहाँ के घर हब जे बुढ़वा चिचिए ने फ्री फेरो? हो भैया भौजी काला बजी छो? तू ओदी के तू भौजी के बात पर ध्यान के ले देखी, तू ससुराल में चल आयल छी त तू सब फिर से ना आबू ना 2-4 दिन के बाद। हां रे फोन रखता, सास ससुराल में चल गेल, केकरा पूछ के गेले तो फोन काट आ गाड़ी निकाल जल्दी। सुन चल गेली त की भे गेली, ससुराले न गेल है। हम तोर बात सुनियो सर, उ ससुराल में गेलै है सर, बाप हम छी कि ओकर सास ससुर बाप मता रहे उहे जन में न है। चाबी लेके आबी छी। चल रे या तू सर के उहे न कि हम इने एक छौ न फरिया ये करब ओकरा जने। चल तू जल्दी गेट से जल्दी सर के देखबै छी हम पूरा, हम ओकर गर्दा से जे घेर सब हम निकालि दै छियै। ये कोई दिन से साग खाए के मन होला कम आ जाय छी आलू में फेट के साग। ए केकर पुतौ छे? कथी भेल छै? कथी भेल या? तू पुतौ केकर छे? साग कैला तोड़ले हा? अहीं के खेत हबा काकी, एक गलती भए गेल, माफ कर दू। हमर खेत ना है, खेत वाला ना है खेत में त तू साग तोड़ लेबी, तोरा एते बड़ के हिम्मत आओ? ए त यहाँ के खेत ना होता हा त मुंह फाड़ के कला बोले छी। गे माय गे, ए बुढ़िया अहाँ अपने मने कला मारे छी, अहाँ के हम कथी बिगाड़ देलियै? गे माय गे, अपने मने कला मारे छी बुढ़िया, हम अहाँ के कथी कहलियै? कथू नहीं, फेर कहै छै हमरा खेत में चाहे केकरो खेत में तू अपने मने साग तोड़ लेबी, कीन के खाए नहीं आबै छौ, ढौआ ना आओ, लुत्ती चुच्ची लागल आओ। अहीं के खेत अब बुढ़िया से हम मारे छी, दोसरो के खेत ला हम मारबै। फेर बैठते छे दूर थुकारल जे हमरा बोली से त लाज शरम होइतो से चल जैते, आ नकारल थुकारल तू ठहरे के ठहरे छे, मार के लाज नहीं रहै छौ। अहाँ के हम बूढ़ पुरान समझ के छोड़ दै छी, न त अहाँ से ननटीनी हमर सास है। चल ना माय गे, चल कहिया ई काला बत्ती मारलक हमरा घरे भेज दिए। समझलक नहीं हमरा। केना साली? ठीक है। बाप रे बाप, दिन दिन जाइ छै तू जुआन भेल जाइ छो। त जुआन नहीं हमें त बचे रहबे हौ। हम जे विदेश गेलियो त एतबे बड़का रहा आ 3 साल में कमा के एलियो त एते बड़का भ गेलो। कोन चक्की के आटा खाइ छो? हौ, अपना घर के खाइ छियै, उ पैकेट सैकेट वाला नहीं खाइ छियै, खाद पानी देल वाला। तै दुआरे देखै छ केहन देश सब है हमरा सब घर के आदमी के। बियाह कहिया करबो? केना करते अखन? बियाह करे वाला भ गेला। ए केकरो जोरे चक्रो ह? नहीं रखे छी हम सब चक्कर तक्कर। तक्कर कान कथी रखे छ? कथू ने। कहा दुनी तोरे दीदी कह जे तोरे दिया बड़ी कोनो चक्कर है। भाग के हम नहीं रखै छियै। मजाक करे छियै। आ रखबा त कथी आजकल फैशन भ गेलियै। तोरा सन सन छोरी के त कएगो के धिया पुता भ गेलै आ तब बियाह करी। करे वाला करे, हम नहीं करे ना ना ओहन करबो न करिया। ए हम ओहन नहीं करे छी हो। हां त ओया आ कहलियो ह हमर बात नहीं बुझल। कथी होइ छै एजा? काकी जीजा के मजाक करे लगली ग। कथी के मजाक है? हमर मजाकुआ घर है। धिया पुता माई छोड़ देथुन ना। चुप हो, हाँ बाजू नहीं एक शब्द। कहाँ बजै छी हम? त उहे आयल छली त उहे कहल कि जीजा केना छा, विदेश में केना रहला, 3 साल पहला है त की केना है। त हम कहली कि उहे बात सब रहली पूछी, एते बड़का छला एते बड़का भ गेल औरो कथी बतियबी माई? केकरो से माने मतलब ना है। वहाँ यही घर में ले जमाई बन के त जमाई भर के रहो। कथी भेलो गे? कैला भड़की छी एकरा ऊपर? माई के नहीं जानै छी। वो कथी करे चले भीतरी आ वो कथी कर चलू? कोनो गांव के छौरी सुनना तो ओकरा जोरे मजाक करता। गई माई तब केकरो जोरे मजाके क लेल कि त कथी होतै? हमरा सामने में उ छौरी आयल छली नंदनी। त चुप तो हूँ, तू बेसी ऊंचा बात नहीं कर। जे कोनो जर जबान आते आ घर में मजाक करते हंसी करते उ केहन रहतु के गांव के लोग की कहता? चुप न माई, भ गेलै। कथी वो सोचतौ से कहता। हमरा मुंह में लगाव ना से चुप रहो। भ गेली माई। जाउ ना हूँ घर में कथी जे ठार भ के सुनै छियै। जब जानै छियै माई पिता ही त केना ना करे लगैत रहै छियै। हो माई गलती भ गेलै, आब नहीं करतौ। भेलौ कि ने? हां भ गेलौ। कुर्सी ला बैठै छी। लाबि दै छियौ। रुक यार, जल्दी रुक, उतर गाड़ी पर से। बाबू सुना ना। अरे सुने कथी रे? कर कुटुंब वाला बात है, तनका इज्जत से बात करे। ए चार कर कुटुंब वाला बात है। 3 साल से तो सार ढौआ ससुराल रे पठाइल आ ये बकल तो सार ससुराल रे गेलै। वो हने हम छोड़ दियो एकरा। हम छोड़े दिया नहीं कहै छियो बाबू, लेकिन जे करे के है से अपना घरे ला जाके करब ना। हाँ कहला कि ससुराल में आदमी के इज्जत होइ छी ना। इज्जत वाला बात करे छै सार, कथी इज्जत वाला बात करे रे? ओकरा पास इज्जत रहते तब ने इज्जत वाला बात करतिए। ओकरा सास के देखै छी सार हमर घर बिगाड़ के राखि देने। तो गेट खोल यार, ओकरा देखबै छी ओकरा साउस के हम कथी कहै छी ने उहे बुझतै कोन आदमी से पाला पड़ल छै दिया से। केहनो चाह है छौरी के साई आयल है त ओकरे में तर ऊपर करिए। हाय रे एकरे साई कथी हम एकरा कहिए अखनी। ये पूछ ना पूछ का है असगर वो पूछ ना। खस रहो। कहाँ है भैया? ये प्यार से कथी बजै छै चार बोला ना ओकरा बाहर जल्दी जल्दी बोला। भैया के कहीं का बजा दियो ना। कौन भैया? केहन भैया? आ तू सब के छे? हमरा दूरा पर कुत्ता लेकर भो भो करे छे। रे सर रे, तू हमरा कुत्ता कहबाबै छे समझे नहीं? मुंह में लगाम दू मुंह में। बाबू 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 गोर लगै छियो सर, गोर लगै छै। अब आरा कहा के तू घर चल तो पहले तोरा हम देखबै छियो तो अइलिए की करे ना। अरे बा बाबा के कथी भ गेलियो? गोर लगली त आशीर्वाद नहीं देलकै 3 साल। ना देखै छियै घोड़ा पर चढ़ल बा बाप से। बोल गे कथी ला धीरे धीरे बाजो। कोनो उ हमर खेबा खर्चा जोड़ी से हम बोल कैला तू और पेट्रोल धरी हम त घिउ धक आरो जरा देबी। चुप रे सर रे, कथी फुसुर फुसुर कर छे? सास त तोरा हमरे कुत्ता कहयो, तोर सर बड़का गाड़ी दै छै की? स्थिर रह ना कैला तू आइए गिनवा गिनाबल कर जा बेलवा कथी तोरा बैग उग पैक करन चला ना घरी बतिया। कत जतिया नहीं बजै छी त आरो हमरा अथी कहने हम। चुप नहीं आहो। कत जतै? नहीं जाबी कतौ। कनिया अपना बोली के नहीं घूंघट तक रखबा वही में उचित होता। हे बड़ी खान से हम सुन रहल छियौ, जत्ते दाढ़ी हो से एक एक क के चुट्टा लेखन घींच लेबो। मम्मा यहाँ के गोर लग जा, अहाँ तो चुप रहो। हे खबरदार नहीं मनमा। ये ओकरा से कथी गोर लगे छे? उ त पूरा घर के समझिनी दाढ़ी उखाड़ लेलकै, उखाड़ लेलकै, बुढ़िया के दाढ़ी। दाढ़ी छोड़ नहीं समझिनी माय छोड़ दियो दाढ़ी उखाड़तै। छोड़ बाप रे बाप, ओ बाबू उखाड़ गेलै, उखाड़ गेलै केस। कथी आ जाइ छै दाढ़ी पकड़ के बाबू के झिल्ली झुली के मारे जरा सी मार के झुलू ना। भैया बहुत बेगलो बड़ी कम से बेइज्जती सही छियो, कते सही हो? तो बेइज्जती बाबू जाए जाइए जैसे भाई के आराम से लोग बात कर सकिया ना। अब माई दिया नहीं जाने कि हम क्या नहीं माई। आ तू बाबू दिया नहीं जानी तो क्या नहीं बाबू, बाबू के डर से पूरा गांव डराई छै। ये सुखरा तो हमर माइयो देबै अहाँ के बाबूओ देबै त बात केना सलटी आते? नहीं सलटी आते, चला बाबू, चला। ये जे घर जे जहिया टाइप गेलै ने उठा उठा ने बाजार ने त हमरे नाम छे दिया नहीं। अब भी हमरा घरे आयल छै। माया- अभी जे ओ फिर पकड़ ले बाबू के लतर। जंगिया देबो अभी टांग नहीं तोड़ दे। माय यहाँ शांत रहो ना, शाम बाबू ओने है पीत खिस पे बोल चल के नहीं, माय। बाबू वाला दिल के जैसे खराब आदमी ना है। तोरो दिमाग नहीं हो, समझी के क्यों दाढ़ी पकड़ के लटकल है? है हमरा दिमाग है, तोरा ससुर के दिमाग ना हो, कहीं दिमाग भरला। ए माय हमरा सामने में जो हमरा बाबू के दाढ़ी पकड़बी तो कथी सोचती कि बेटा जन्माला कोनो फायदा भेलै? है उ त दाढ़िए पकड़ के हिला लिए, ओकरा तो टांग चीर देती हम। तोरी के ओ बांस जे आओ दाढ़ देबै। है अहाँ के खेबा खाता हम जोड़ छी, बेटी के हम जोड़ छी, आ वो कत्ता ना सब है वो मर्दाना है तो हम ऊंची मर्दाने। मर्दाना नहीं छी, अहाँ जनाना छी। हाँ। चुप ना, सब चीज मुँह फट्टू बनल छै, मुँह चीर देबै आ। हो माय तू बैठ, तू बैठ, एना कर छु ठंडा पानी लइयो फेर चाह बना। अच्छा हम बना दै छी, तू शांत हो, तू तो अपन दिमाग शांत कर ले माय। आधी धक्का। हाँ आधी धक्का जाइ छी, ओमे लौंगो धऽ देबो। हाँ कहाँ के मुदई सब हमरा या का हमरा भड़का दै हबा, शांत नहीं रह दै हबा। ओन्नी जाइ छी तो ओन्नी, ओन्नी जाइ छी तो ओन्नी। हे भगवान।